माय पूरा गोतर गोतर तोड़ देलक या। कथी भेलो दीदी गई कला काने छी? लान बहिनु त से कुर्ची ई चिकन मुइया कारण से जे भेलै या से भेलै या। धोचिया ई मार खुयल कहिया निर्लाची बेलाची नहीं था ये करियर बाबा दरबा हमरा मारलक या। आई गे, कला हमरा दीदी के गाड़ पढ़ै छी? आ तबो नहीं एक ठुनका थोड़ी कह देलियो, तू नहीं बीच में पर। हाँ, तू नहीं बुझे छ हमरा सब बात। दीदी के गाड़ पर भी त हम नहीं कुछ कहिया। तू सब बात बुझे छ से तू बचबे बीच में देखी हमरा पितला रहले मार बैठबो हम। दिया पुता छ, दिया पुता नहीं इधर। हां त गरियाबै छी कैला? गरियाबी त कहबे करबो नहीं। ए तू हमरा सब से लड़ाई करे ला अच्छा बहिन के तरफ से गेला त सकी नहीं गेला? हां त जेबे करब की तोरा ल रहै छी से? हमरा ल कैला रहबे आई सब भाई न के रहू छा भाइयो तहिने एकोटा के विचार नाम के चीज नहीं। आगे दीदी कथी भेलो से काने छी? कथी कहियो के बहिन, ई नहीं हो तो छिया है अपन यार बाबा तरबा से हमरा मार खुआ देलक या। केहन मार मारने से मुँह फटि गेलै। देखी त बहिन के दादी, देखी त, देखी त ऐसा ऐसा में देखता ओ बाऊ बुझाइ को तर को दुखायो। कथी लके मारलक हो दीदी गई? दोदरा फूट गेल है। गे एतेटा छलै या सटका सट सट मारै छलै या बाऊ। और सामने सब तक कजनी कहियो ने मार खैना चली। सार बेटी के मारे छलियै तऽ बाप बाप चिचियाइ छल ग। ई बुझै है कि ई अकेले है, लेकिन एकरा पछाड़ी हम छी से बात ई साफ नहीं बुझि रहल है। ओकरा देहमे टच कऽ देतै तऽ ओकरा खातिर हम ककरो जान लऽ सकै छी। लेकिन जे कहियो हमरा खुश कऽ देलियै। अहाँके आँखिमे आंसू आनऽवला के नहि हम ओकरा आँखिसँ खून बहा देबी से बात बुझि जियौ। से लेकिन बुझै छी हम अहाँके मारली ने खून से। मारबे केलियै, देल खून लठिया देलियै तऽ भने लठिली सौतीन के। हौ हौ देख न ओन्नी, देख दुनू के। अरे बाप रे बाप, जुलुम करे राव। हमरा तऽ मोन होइ छल सार बेटी के खत्मे कऽ दी। नहीं ओतबो बकरी के सुधरि जैतै, कला खत्म करबै। मारने छी भितरिया माइक। ठीक कैलियै। ठीक कैलियै, लेकिन एगो बात, आब कते इंतजार करायब से बात कहू न। अहाँके हम 10 चोटी कहू कहू तऽ पहिने हाथ में फूटल कौड़ी ने भागे के प्लान कर छियै। हम तऽ कथी कहै छियै, चलू अपना सब बाद में सब चीज थ्री थपन भऽ जेतै ने तबे आबि के जमीन बेचब। अहाँ तऽ हुंड जिकन बात कर छी, पूरे काम अहाँ लेकिन चौपट कऽ देबै। लू हम हुंडे छी, लेकिन अहाँ बढ़िया अहाँ बात बुझै छी नहि तऽ भऽ गेलै ने। हम बुझै छी कि ए, लेकिन जे कहे अहाँ हमरा से ओते प्यार करै छी ने। सच में तऽ अहाँ खातिर हम कथी कहै छी, अहाँ जब भी खोजबै तभी हाजिर छी। काश रहती पहिने अहाँ हमर घर वाला बनि गेल तऽ कते बढ़िया रहती ने। ये अहाँ पछताइ छी कैला? अभी तो अहाँके घर वाला हमहे छी ने। से तऽ हमरो था कि आधा घर वाला हमर छी। आधा कि पूरा? पागल है कि मतलब भुल्ला भी हमर घर वाला नहीं, अहाँ तऽ अभी हमर जान थी नहीं, ताहि दुआरे जे हमरा से बियाह कर लेब ते हमर पूरा भऽ जाए अहाँ। तऽ इएह आ भुल्ला कम- क्यों नहीं रहते हमर? हाँ तऽ इएह एकर नामो नहीं जबान पर आबऽ चाही जहिया बियाह भऽ जेतै तहिया। ठीक है, नहीं लेबै जबान पर, सिर्फ हम ढकना के नाम लेबै। हाँ आ ढकना लग के घूमैत रहबै, फूल छिड़ियाबैत रहबै ढकना पर। अहाँ हमर नाम पर अथी कमेंट कर रहल छी नहि? मजाक नहीं, मजाक नहीं करू। हाँ कर सकै छियै। जाओ, नहीं मजाक। नहीं नहीं कर सकै छियै। देखी देखी सार केना हँसू, पीट न पीट न सार के पीट न। पिटबै नहि काका अखनी। हाँ। फेरो पीट देबै तऽ कहतै तू दुनू जानि कऽ फँसबै छह। हाँ। प्रूफ पहिले ओटिया लिअ पड़लै ने। हाँ हाँ हाँ। आ ढकनासँ तऽ बादमे फरिएबै, पहिले घरमे फरिएबै ने ओकरासँ। हाँ। चिकन मुहियासँ, चिकन फट्टीसँ। घर पीट सार फूल न। अहाँ कोनो बात कहबै नहि तऽ हमरा नीके लगतै। लेकिन अहाँके नाम ढकना के राखि देलक यौ? ढकना के रखतै? आब हम बुझऽ गेलियै तऽ इएह के राखि देने, नहि राखि देने अहाँके बाबू की माय? हम नहीं जाइ छी ई बात पूछा आब हमर कनिया बाप राखि देलै। ए, कनिया कन कनिया केना राखि देतै? मजाक कऽ देली, बुझाय के बहिन राखि देने। हमर बहिन नहीं, अहाँके बहिन नाम राखि देने अब। ठीके, हमरे बहिन राखि देने हो तऽ अरे बढ़िया ढकना लऽ के घुमैत रहू गाँवे गाँवे। हाँ हाँ, आउत भाजब अहाँ ढकना लगे जब भागबी नहीं, भागबी नहीं अपना दुनू, कोई पूछत नहीं तो कहबी ढकना है। वीडियो कॉल ला। रुकू ना, रुकू ना, कनी। हम तो कहै छौ पीठ पर छियौ तोरा, पीठ न। अच्छा काफी है। हाँ राख। अभी नहीं पिटबे, अभी छोड़ दह। कभी घरे जाके बढ़िया जकाँ पिटबै आ दुनूके अलग अलग कऽ कऽ पिटबै, एके ठमन नहि। तब चलऽ कहै काका। छलियै तो डिक्का नहि देखी, तोहर शंका ठीके भेलो। मारलकै यऽ आ ओ गुजरलियै तखन तऽ हमरा लागि गेलै शंका। अच्छा चल चल, अभी चुपचाप। आब ने वाई फाई के सार के हाई फाई बना देबै। हाँ। हाई फाई कऽ दी सार के तऽ दूटा तर में दरमेसबै सार के। सार के? एते काफी है के। चल ना। बहिन चरित्रहीन आ से सार हमरा लग आँखि में आँखि मिला के बात करत, ओकर ओते औकात। चल। पैसे के दिन बिता लेबै कि हमरो सुकून मिलऽ चाहिए एते काम के लिए तो। मिल जायत सुकून। मिल जेतै? हाँ। ओ लाठी से मारलकनि ताहि खातिर छन छन आए हे बहिन के, बुझाइ कोनो दवाइ तवाइ लगबऽ पड़तै। ए, बेसी दिक्कत हुए तऽ गरम पानि कऽ देतै, गरम पानिसँ धो लेतै, ससारि देतै कनि। माय बुझाइ गरमे पानि से धोअ पड़तै। ढकने जरे भेटल छलै। कथी कथी? ढकने जरे भेटल छलै। ढकने जरे भेटल छलै? हाँ हाँ, हम आ सुपारी लऽ काका गेलियै ने तऽ देखलियै दुनू के खूब हाँ हाँ ही करे। ए। बुझलियै तऽ हमहूँ एहि बेर ओना नहि रहलियै यऽ, सीधे देख कऽ नहि छोड़ि देलियै, वीडियो केलियै यऽ। बैठू। बैठू ने अहाँ, बैठू ने, अहाँके चोट लागल है, बैठू ने। वीडियो केलियै बुझलियै, आ तब ओकरा देखबै छी, नतीजा लगेबै आब ओकरा। ये हम कहै छी ओना नहि होत, जहिने अहाँ पर पंचायती नहि बैठल ने छल तहिने हम पंचायती बैठाउ तब होतै। बैठबे करबै कि सार बेटी के ओना छोड़बै हम नहि, ओहि ढकना के छोड़बै आ नहि चिकन मुहिया के छोड़बै। चिकन मुहिया अभी तक ओकरा जरे हाँ हाँ ही ही में लागल है, सार बेटी के तऽ हम खून कऽ देबै। ये ई नगिनिया घर के बर्बाद कऽ के धऽ देत, भुला सुनतै तऽ ओकरा पर कथी बीततै आँय? आब नहि करऽ देबै, आब नहि करऽ देबै। उ सार के कथी बीतै, ओकर नाम केना लै छी? उ सार चिकन मुहा माझिल फाजिल। हमर घरवाला के नाम कोना ले बोलो से ई सब? चुप रह सार बेटी, नहीं तो जूता से खन देबो तोरा हम। तो हमरा घरवाली के ढकना सब मार के लगे ओई यरबा से भतरबा से। हमरा पर ना झूठे फूसे के आग नहीं उठे कह दे। औरी नीचा करने तो औरी तोड़ देबो हम, औरी नहीं रह जेतो ओई हाथ में। अपने चिकन तोड़ देबो। मुइया निर्लज्जी बेलज्जी अपने बेशर्मी लज्जा। ए मुंह लगेबे ठोट पकड़ के फेंक देबो हम। फेंक दे दा। छोड़ दी। ई हमरा सब मुंह लागत लगो चले तो ई। नहीं हो गए। पापी। तोरा चल छी छौ खराब हैं, लाज नहीं होया? कथी के लाज? एकटा से बियाह केने है, ऐ। दोसर से मिलै छै? हम मिलबे कथी से? भला आदमी के काम हो तो घर में जो काल हो तो जे हो तो से तोरा पर। एकरा से हम डराय वाला। ए सार बेटी खैन देबो हम। खनी के देखते हमरा। खैन को देखते, खैन को देखते। इनका, हाँ? तोरा मन कथी बुझाय है हैं? जे एकटा साय के रहिते 12 टा साय रखते तकरा हम भाव मानब, जूता लगे खमब हम। सार बेटी मुंह लगे निर्लज्जी। थोड़ा खाय ले निक लगे हां, थोड़ा खाय निक लगे हां, चाल सीधा त निमन हेबे न कर। हमरा नहीं कथी लागत है, तोरा दुनू प्राण के मरवा के हम छोड़बो। ढकना यरबा के धमकी देबे छी है, देबे के ना फिरे छी। भोग चढ़ा तो लखवाना पड़ता। सार बेटी पागल कहलु कहाँ मारि बैठे छियै? चाउर बीछ के मारलियै। आब हम नहि जेबै पंचायती बैठबै लए, ओ बैठौतै पंचायती। आ जब प्रूफ है तऽ डर कथी के? तू मारि कैले देली, पंचायती बैठबे करते त मरना अहाँके जरूरी छलिया। गलत लोग के मारबो करबै ने तऽ लोग कोई नहीं कुछ करतै। जा गरम पानी कऽ दह एकरा ससारा, काल्हि होतै जे होतै से भोर में होतै। हो तऽ नहि। बैठू। झूठे बैठू अहाँ, बैठू। मारि दैत रहे तऽ ओइसे नहि बुझै छै, माफी मांगे पड़ैया। कैले कोन निर्लज्जी से माफी मांगे कहते तो सार के हम गोलिया देबै बढ़िया जी का। एकरा तऽ जे होतै से होबे करतै। आ तकर बाद ढकना के बारी है, ओकरो सार के मारबे हम अपना हाथ से। ये घर सुधारू, दोसर के माटि पीर के कथी करब? घर कथी सुधारबे, जब घर के घर निये नहीं सुधरल रहती तब कथी करबे? आय हाँ ये से बात तो छोटकी पानी गरम करे छा करे है ये। अथी के मलहम लाग दो, लाइट दिए है, बड़ छन छनाय है, कहि देब उ लाठी के चोट से नहीं सट सट लागि गेल है। हम जाइ छी आ कुछो बजत नहीं तो थुरब, कुछो नहीं देखब एनहर ओनहर। थुरबै थुथुरबी क कतनो थुराय खाए है तो चाइल उतने एको रत्ती जीव में डर नहीं है। ला बहिन ला गरम पानि। ए मर्दे ए पहले तो एकदम दुतिया के चांद बनल छै। हम बनल छी कि तू बनल छा? केना के हम हैं? हम कहियो ओहि टाइम में हौ जे भऽ गेलै से भऽ गेलै, छोड़ि दऽ। कह नहि जे जे होतै से करबै, अखन तऽ वएह हत तोहर ने सब। बुझि गेलियै हमर बहिन गलती कऽ देलकै ने, आब गलती कऽ देलकै धिया पुता छलै तऽ वही बातके तू धेने रहबी। ठीक छै, ओहि समयमे तोहर बात हम नहि मानलियै सएह ने? हाँ तऽ ओहि समय तू हमर बाते नहि मानलह तऽ हम कथी करियै? बेकारमे हम तऽ बदनाम भऽ गेली ने। अरे छोड़ ने, बदनाम बेजती गाँव समाजमे होती होइते होइ छै, बड़का भारी बात नहि छै, अपने आदमी लग होइ छै ओसब, बुझली ने? हमरा एगो बात तोरा कहऽके रहौ। हमरा लग? हमरा से आब कोन बात? पुरनका बातके छोड़, बुझली? जेना अपना सब दू आदमी रहै छलियै तेहने रह, ने हमरा तोहर बिना बने हो ने तोरा हमर बिना बनै छै। नहि से आब हमरा बने है। भेलै रह ने दे, कथी ले ओते फेक रहल छ? तोरा जे हमर बिना बनती आ तू हमरा से जे नहि रुसल रहते तऽ हमरा देख के मुँह किया एकदम लटका के गेला? तोहर बात हम बुझै छियौ। बुझै छा तऽ ठीक है, लेकिन आइ दिन से हमरा गाछ पर चढ़ा के आ जड़ि में छह मारे वाला काम नहीं करिहे। अच्छा नहीं हेतै भाई, उ गलती भऽ गेलै। सुन एगो बात कहै छियौ, ललिता छौ ने अपन, हाँ तकर धन खेती वाला जे खेत है ने तऽ से उखाड़ने छी बेचऽ के लेल, तऽ कोइ लै वाला हो कहीं कहीं के कोइ नजर में तऽ देखी ने, मिला के जे हेतै से दऽ देबै, आ जरूरी छै। ए तऽ मतलब अखन ओकर गार्जियन तुहे छ? अरे गार्जियन नहि, मेजबान जे छै ने कतहु बाहर गेल छै, आब जाबे नहि एतै तऽ ताबे के करतै? ललिता के भैंसुर आ ओकर दियादनीके बारेमे तोरा बुझले छौ, तऽ हम जे नहि रहबै तऽ ओकरा तऽ कखनो चापि देतै, ताहि दुआरे कहलियै सारा काम अपनेसँ करै छियै। ठीके है, सएह सार बहनो एके भेलै, नहि कोनो बात, ओना हम गहिकी ताकि देबै। ई भेलै ने बात, एना मुँह नहि लटकेने रह, देखै छी कतहु तऽ टोकल कर रस्ता पेरा, बुझला कि नहि? हाँ तऽ हेतै कोइ भेज नजरमे एतौ हमरा तुरंत जानकारी करिहे। होतै नहि कोनो बात। हेतै ने? हेतै हेतै। अच्छा ले, हम कनी जा रहल छी, एक जगह से आदमी आयल छै ओकरा भेटऽ पड़तै। नहि कोनो बात। ल ई वाईफाई ओकर जमीने बेचऽ पर लागि गेलै, ई बिना लोभ के तऽ नहि करऽ वाला है कुछ। हाँ खेलिए, अहाँ खेलिए? ए खा लेलिए? नहीं कहाँ किछो भेलै, नहीं किछो भेल है, ओनाहिते बोली आवाज निकले तो कुहरे कहाँ कुहरे छी। हाँ ये हल्का हल्का मन कसरिया लगे है। हाँ ये असगरिते सुतल छी, भुटकी छलै तऽ भुटकी बेरियामे चलि गेलै, होते तऽ आबैते कोनो काल्हि। हाँ ये हम सोचने छल कि राखबै, आ ताले हम अयली चौरी से ताले ओ चलि गेल छलै घरे। ये कहने छलियै लेकिन किया ने केना चलि गेलै। हाँ ये गोटी खैलियै। अहाँ हमर टेंशन केना लै छियै? हल्का फुल्का तऽ केकरो बोखार लागि जाइ, बुझलियै? अहाँ खाली कमाउ ने बढ़िआँसँ। हाँ हम बुझै छी, हमही छी अहाँके सब कुछ, ओहि दुआरे टेंशन होइ है। आ पैसा रुपया रहतै तऽ थोड़े ने हमरासँ दूर जैतियै। हाँ हम नीकेसँ रहबै, अहाँ जल्दी पैसा कमाउ आ जल्दिए घरे चलि आयब। ए ठीक है तऽ सुति रहू, हमरो हल्का मन कसरिया लगे, हमहूँ सुति रहै छी। ठीक है बाय। कोनो जल्दी पैसा कमा के आयल होते, कतनो कतनो 6 महीना साल भर लगबे करते। ई बजर खसवा के जब कथी हमरा मारलक पिटलक ती दौड़ल चलि एती, ओनामे तऽ हमर ढकना जल रहेला, हमर सपने टूटि जाइत। सुतरे छी राति भऽ गेलै। मुँहो नहि छौ धोने ना। जब तोरा एना कहने रहिए कि भोरे पंचायती है, एकटा बात कह दा। अब बहुत कह न। वाईफाई आयल छल चाहे हमर भावो? तोर भावो तऽ नहि आयल छलो, लेकिन वाईफाई आयल छलो। ए वाईफाई आयल छल कहैला से पंचायती है? हाँ, हम कहलिए, हम कहलिए जे होतै से चल न पंचायतिये में होतै। केहन मिजाज केहन छलै? ओ सार के मिजाज जे छलो ने खूब गर्मी आयल। हम तऽ सार के डटबो केलिए रो। डटबो केलक? हाँ। अहाँ पूरे बात कहि देलक की ओकरा? जे सार हम एते मूर्ख छी, हम पूरा बात कहि देबै। भने नहि कहलक, आ पूरा बात जे कहि देबह ने तो ओनामे तऽ डरे सार पंचायतियो नहि बैठेतै। पंचायतियो नहि, पूरा अपना आरके प्लाने चौपट। हाँ, तऽ ताहि दुआरे जे होतै आब नहि से वही लोग ओकरा वाईफाइयो के बेइज्जती करबै, आ ओकर बहिन के तऽ जे करतूत है से तऽ पर्दाफाश होबे करतै, बुझलह? तऽ आयले छल। हाँ। तऽ चल ना, ओना देलियै साँझमे काल्हि पिटम पिटा उठा के। मारले बढ़िया केला, लेकिन सार बचाइए के मारी है। देलियै से आब ओहन कऽ के मारलियै ने से ओकर सब बात झूठे बुझेतै। कहबै कतऽ देख कोन कहाँ निशानी, कतौ आ कतौ नहि कुछो है। ठीक है, चल चल, आब जे होतै से परे पंचायती में होतै। हाँ, ओ खोजि कऽ आयल हँ। हाँ, एक दू गोरा के। हाँ, ताहि दुआरे हम चलि एलियै तोरा ला। चल न चल। कतऽ रहि गेलै? बड़ टाइम लागि गेलै ओकरा सबके आबऽमे। रह न गणेश, ने हड़बड़ा न, आबऽ न दे, चारिए जूता मारबै ने भरल पंचायत में, मने ठंडा भऽ जेतै, सब हीरोपनी निकलि जेतै। से तऽ हमहूँ एही लए छियै, आइ देखै छियै पंचायतीमे चारि जूता ककरा लगै है। देख, तू हमरा बहिन के मारला हम बर्दाश्त कऽ लेलियौ, लेकिन तोहर घरवाला फेर दोबारा हमर बहिन के हाथ लगलको, एहि बाजी ने ओकरा बाप के हम बियाह देखा देबो। बाप के बियाह देखेबह कि अपन बहिन के भतार खोजबह से तऽ बाद में पता चलतै। चली हे, चीर देबो हम, चिन्है छी कि ना हमरा तू? बैठ न वाइफ भैया, बैठ न। डर भर, डर भर छौ कि ने? कैला अखन डर झगड़ा कैला करा? लगल? अपने भतार खोज ले ने दोसर। देखै छी ने? लगै छौ कैला? जब बैठै छी बैठल है तब कैला ना बोले? आबऽ दहन ओकरा, अखन कैला झगड़ा करै छ? आबऽ दे सार के, हम देखा एकरा बड़ टिरबीज भऽ गेलै, बड़ सब हम टिरबी झाड़ि देबौ। जे होतै से आबऽ दह, तकर बाद दू आ चारि जे करऽ के तखन ते करिहे, लेकिन आइ पूरे जे हेतै हेतै, हम तोरा वाला। देख देख देख, बैठल है आ कते फुरकियाइ लगबे है वाईफाई। फुरकियाइ दही ना बीडो, अभी फुरकियाला से की हेतै? चल न। ओ कहैत होतै कथी कि हमरा बहिनके दोबारा मारलक ने तऽ हम फेर बोलू गलती माने। हाँ, इएह मकसद पे होतै। आब आब आब। आइ एतै कोनो बहाना नहि चलऽ देबी, आइ घूमऽ जेबे करबी। बड़ी बहाना करे ई ऊ, भैया है तऽ भौजी है तहन किया। कते दिनसँ बहरा नहि गेल छी घूमऽ, से नीक नहि लागैए। कभी एतै? टाइम तऽ भऽ गेलै। सब दिन यहाँ टाइममे आबै छलै भेटल, आइ किला एते लेट कऽ देने है? केना करू, बुझाइ नहि हेतै। देखै छी एकरे टोल दिसन। बजे हे बड झूठ। बजबे करबै ने। बैज के कथी होता? बैज के कथी होता है? पंचायती में जे होतै से होबे करते ने, तऽ झूठे के बजनो छ। की हेतै से हमहूँ देखबै ने, डरे से नहि अबै। ए दहल कैला हमरा होत आब कैला ने, कोनो गलती हम केने छी जे हमरा डर होत? आइ हो, तोहरा आबैके टाइम इहे छियै? तू ही पंच भऽ कऽ रहै छ, अथीमे सिक्का बुद्धि करऽ लगै छ। अरे टाइमे पर आयल छी, आब कनि नाश्ता पानी करऽ लागलियै तऽ टाइम लागि गेलियै ने। हाँ, सीखे बुद्धि कऽ के एलियै आ ऊपरसँ घूसो देलियै सोपारी लाल के। है जएह सएह कथी बाजै छ? जे बात है से बात राख न। देखै नहि छ, उ बजै के बलू सिखा बुद्धि करऽ लगला। चुप न, स्थिर से कहै छी तोरा, रहै ला तऽ कैला तू ताव दै छी? चुपचाप रह। जे बात है, की बात है, कोन बात लए बैठल हिय पंच के, से बात बाजबे नहि? से बात तोरा हम कहनैये छलियै, फेर सुनि ला, नहि सुनला तऽ ओहि लए अकेले कहलियै, एहि लए पूरा सर समाज सुनतै ने। देख, बेर बेर ई सब दुओ प्राणी मिलके हमर बहिन पर हाथ उठा रहल छै। एहिसँ अगलो बाजी मारलकै, तू कहलक छोड़ि दऽ, माफी मांगलकै, हम छोड़ि देलियै। फेर एकर कनिया हमर बहिनके मारलकै, आ फेर दुओ प्राणी मिलके जे हमर बहिनके मारलकै, की हेबक चाही से तू कर, नहि तऽ हम कतऽ तक जेबऽ ई बात कोइ नहि बुझि सकै छौ। रे बौआ, अपने मने मारि देने होते कि कोनो गलती केने होतो तोरो बहिन ने। नहीं नहीं, ओकर बहिन कहाँ कोनो गलती करे छै से हमरे आर के सिंह बढ़ल छै जे मारऽ जाइ छी। वहाँ के सिंह बढ़ल तोर बुझली ने आइ के हम कोन गलती करी से दुनू प्राणी मिल के पिटली हमरा। आई हो तू जे कही जे हमर बहिन कोनो गलती केने हेतै तब पिटलकै, तऽ कोन गलती केने है से कह ने कहिले। आइ हो बूढ़ भऽ गेल, अखन तक तोरा पंचायती करऽ के लुरि नहि भेल। यहाँ पर ने कही पंच के कि पक्ष लऽ कऽ पंचायती करे है। करबे करै छै की? ए केना ककरो पक्ष लऽ के हम नहि करै छी, बुझली कि ने? रहि गेलै बात डिबका की बात है से तू अपन बात राख।